चल चल आगे लेके कथी भेला? आगे लेके गेलै, चल न। लग गेला। ए, तोरी के सुन न रे, सुन न रे। घर बचल छौ न। अरे सुन न, सुन न रे। बहुरिया राति में मसोमात रहिए ताहि टाइम में ओकरा रहे फिकिर। उ दोसर क्या लेलकै ने गे? ककरा बलस करके? तोरा बलस करके ना चूड़ा लऽ लै छियै आ सरसों नहीं लेबै सरसों तरसों चूड़ा तूड़ा छोड़ू, ओतऽ पेड़े में की। चल तोरो भांज के बहुत से नीक घर क्या दै छियो। तू तो बड़ नीक दिमाग दै छौ हमरा, बड़ नीक। चैनल के सब्सक्राइब कए दियो, प्रत्येक वीडियो के कमती में लाइक कए देबो। हाँ, कमेंट करब की दैया छै ने गे दाय, मेजमान यौ मेजमान, अंगना मे ककरो नहि देखै छियै। मम्मी बाबू यौ कतऽ गेलै से अंगना घर छोड़ि कऽ? सफाइ अंगना देखै छियै सुन। चल न, काना जी कथी मारते मारते पुलिस थाना ले जेबै ओकरा। दसना के उ कम बुझै छै, उ तऽ अपने डर से हर हर काँपैत हेतै। चल तू अपना दोस्त की कहतै? ए, ए, जाओ। ए कथी? बाबू। ए ए ए आना जाना ना जाना कथी? ए जा ना कहीं, एकरे घर छी। ककर? तोहर की छी कि नहि तोरे जगह? ए कतऽ रहै छी तोरो? कतऽ रहै छ? तू सिक्योरिटी गार्ड छियै घर का। कोन घर का? ए घर का। हमर घर छै। तोहर घर कहिया से भए गेल? माय। ए ए ओन घर तर जाइ, घर तर बैठ जाइ। ने। तोहर घर बारे कहिया से भेलो? कतऽ छौ घर? ककर घर? तोहर घर। हमर घर बायतपुर, नाम हमर जनरेटर। अच्छा। तोरा से कथी पूछै छै? ला। पापा के अलग करबी। ई घर में हमर बहिन के शादी भेल छै, तऽ हम जहिया हमर बहिन शादी केलकै तऽ आइए नहि भेलै ने, तब कते दिन भए गेलै तऽ ओहिठिन बहिने लड़ै अच्छा। छियै। एकटा बात कह तऽ। मेजमान आर के कोई नहि छै घर अंगना में, कोई नहि छै। घर छियै ने रामचंद्र के आ रामखेलना के? हँ, याद छियै। तऽ राम केना ने तऽ? राम खेलन हमर अच्छा, मेजमान। तोहर बहिन के बियाह भेल? हँ, राम खेलन आइ मेजमान। 8-10 दिन होइ छै भेल। हँ। वएह तोरे बहिन छियौ? हँ हँ, हमर बहिन छियै। गेलौ कतऽ ई सब? तुम ने बहु ने बंद कर देबो, मुँहे फोड़ रख। ई कथी लए कानै छ? ई बात बड़का लफड़ा छै, तू नहि बुझबी। ए अंगना कोनो रिलेक्शन छै? कोनो मर मेजबानी छ तोर गेल कोनो? कोनो रिलेक्शन नहि, तोहर सही बात। चलिए ना। ई नहि कह, चुप ने। घरो छोड़ के सब भाग गेल। नहि कहतौ। कथी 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 लए कानै छै ई? अरे ओतऽ जे जेबै हम हँ। से कतऽ गेलो कहै छलही तोहर, से कोना गेलो? हँ, ई मेजमान आर के बारम्बार नाना मामा गाम जाइ छै, बुझल? कतऽ हमरा- छै मामा गाम? मामा गाम तऽ धरू नामो बिसरि गेलियै। याद बार न रे। एहि लगे मे छै, एहिठी पछुआरे मे छै, गाँव सब बगले मे छै। धरू कथी नाम छै, ओ गाँव के नाम बिसरि गेलियै। मौगी छी तू, धारू धारू लगेने छी रे। गाम के नाम लेकिन देखै लए तऽ देखना छियै, लेकिन गाम के नाम हमरा अखनी थान धरू अखनी बिसरि गेलियै। कोनो कर्जा तर्जा छौ ओकरा लए ले लेल छी पैसा तैसा दै लए? हँ, पहिने ओकरा आदमी भेटतै तब ने। मतलब आदमी? हँ, हमरा जरूरी छै ओकरा सब। तब उ शायद तब मेजमान शायद मम्मी गाम हेतै तऽ बैठत, हम बोला गेल बल्कि न आबै छियै, हेतै ने? मेजबाने टा से काम नहि ने छै, तू तऽ बोला कऽ लाबि देबह। ओ छै कतऽ सब प्राणी ततऽ जा पड़तै। सब गेलै तऽ मामा गाम मे हेतै। देखने छी मामा गाम? हँ, दूटा कि तीनटा तऽ गेल छियै। चल तऽ चल बहरा तऽ। लेकिन ओतऽ चल, छाओ नहि बड़ी छै। समस्या के बहुत दा। दिन भए गेलै गेलै। चलो चलो तऽ चलो एकरा तऽ। नहि कही कुछो न तऽ जा कऽ फलाइस कए देतै, चल ने। चलो चलो, हम बल्कि हमरा संगे चलो, हम देखा दै बहुत छियौ। सब भागि जेतौ। आबै आबै आबै। माय, ये केस नीक से धोए के दिल नहि छथिन। की धोबै? बूढ़ सूढ़ लोक कते धोइत रहब? सब दिन धोइ छियै, कहियो कहियो मन होइ छै तऽ धोइ आ लै छियै। एकटा बात हमरा समझ मे नहि एलै माय, ये अपना सब एलियै तऽ मामा मामी कहै लए चलि गेलै। की कहबो कनिया, हमर बाप जे रहै तोहर नाना, अते सुधा रहै, अते ओकर दुलारू बेटी हम रहियै, जे जे कहैयै ने से से बुढ़वा लाबि कऽ दै खाय लए, पियै लए, ओढ़ै लए, पिन्है लए, तेल साबुन। एको दिन बुढ़वा कमी नहि करै हमरा। ओ चटपटी खाय लए आ चॉप खाय लए सब दिन आनै, सब दिन। नीक हमरा छलै हाथके नाना पकड़ै। ने? नीकोमे नीक, सब नीकमे एक नीक रहै ओ बाबू। आ मम्मी? एहन बाप नहि भेटतौ दुनियामे। मम्मो तऽ नीके छै, तब घर सर समझा के पूरे चलि गेलै, नहि देखै आ छथिन। देख, ओहिसँ सुधा हमर भाय तोहर मामा कते सुधा छै, केहन के बैठल रहै छै। ए के हेतै दुनियामे एहन कोई जे नहि। एते राजपाट छोड़ि देतै? आँय? से तऽ है, एकोटा घर में ताला नहि भए भरि। गेल। आन घरमे खेलही गे? हँ, खेलके। अहाँ कतऽ गेल आन छलियै? घर में सब में बौआ रे ताला मार आ मामा मामी नहि छै तऽ आब कोनो जाय पड़तै ने खेत पथार देखऽ पड़ दुनिया के बकरी पटरू रहै छै खेत में भरल रहै छै ओहिना चिकना रहै ने बुन्ना उखाड़ि गेलै कथी ले मामा सब से? बियाह छलै ओतऽ कनिया बियाह रहे सब टीमे चलि गेलै नहि देखै छ मामा हमरा ये मानै जानै ना बेटा से बेसी ए तै खातिर बजेलकै मामा हे गौ बाप कोनो भगवानो पूजा करतै तऽ पूरा समस्त परिवारे के मंगा लेतै आ वो तऽ अपनो घर में तऽ ओहिने हेतै सब कुछ नहीं ओहि साला खुलले चीज कोई अपना नहीं ई छै जे भैया भैया टा आ है उ हेतै ना हाँ, जनरेटर भाईजी से तऽ हेतै ना देखैत होतै उ भैया अपन देव तालमेल मिलबैत रहतै की हाँ, जनरेटर कोनिया छै सब काम करैत हेतै हाँ पड़ोस पड़ोस गप यहाँ नहि कहबै हमर बड़ाइ करै छै एहन पुतोह दुनिया संसार में कतौ ककरो भेल छै क्या ककरो न आँखि सुत लगै छौ गो बाप ककरो न भेल। जरूर अगिला जन्म के तपस्या केने रही एहन लक्ष्मीनिया पुतोह तोरा भेटलो एहन जिंदगी में कोई एक रति केस उजरल पुजरल देख सकै छ बौआ रे कते गे कहियो कहियो रे। एकटा बातो कहियो कहि देतौ तऽ बेटी समझ के भुला जिए हम हाँ। एकटा की दसोटा कह दे तऽ हम उनटि के नहि ताकबै ओकरा। खेले मुँह आल कहै छै तऽ अथिये केला लऽ जाइ छै गे नहि बुझै छी कते तू हम अथी करऽ लागै छी कहनाइ जरूरी है नहि मायके कहै छियै ठीके छै आ यहाँके तऽ बुरा लगैत हेतै हमरा बुझै छै ककरो बड़ाइ करै छै ने मुँह पर तऽ ककरो कहैत रहै छै हमरा जेना गारि पढ़ैया बेजती करैया छियै ने ओ सीधा आदमी हमरो के चारि प्राणी छियै ने तीन केहन प्राणी लगै छी भूत नहि आ हमरा तऽ उजरले पुजरले रहै छै कोनो से कोनो चलि जाइ छियै मायके हमरो बड्ड मानै छै गौ एहन पुतोह एहि चारि ओते तर्क तिल कखी के दै छियै लौ के पुतोह देखी ने ठामै रे गौ आबै छै लहा के तऽ काटि कऽ नहि दै छै खाइ लए लहाइ छै से नुआ नहि खींच दै ए, बैठल रहै छै घरवला लाउ ने खेबै है तऽ ले नहि छौ काटि के खेल नहि छौ इतना काका के पुतोह ये छौ तऽ हमहूँ करऽ लागी तहिने जते बेसी तलबदारी करबै तऽ हम तहिने करऽ लगब नहि यहाँ हम कहिए ने अपना सकबै गप यहाँ कहिए ने सकबै हम बुझै छियै ने कहलकै आदमीके देखी चाल ढांग हर चीजसँ पहचान छै ने गे हँ ए पढ़ल लिखल छै शिक्षित छै गरीब के छी गरीब के बहिन छी एकटा जनरेटर भाईजी कह तऽ कतेक कनिटामे परिश्रम माय केलकै। मरि गेलै ओहि चीज के अनुभव छै ककरा की कहबै कते इज्जत से नाम ये ले ने सुनू ने हम कथी कहै छली ओ तऽ घर जेबै ने तऽ की कहै छै एक दूटा विद्यार्थी कथी करि देब हम ट्यूशन पढ़ा देबै की माय के होतै ने गामो में कहते ने रामचंद्रा के पुतोह राम खेलना के बोरिया एलै तऽ हैया देखै छी गाम घर में जेना छोटका धिया पुता होइ छै ओहि सबके ट्यूशन पढ़ेतै तऽ बुद्धि हेतै तऽ अगाड़ी में नाम लेतै इंजीनियर ओवरसियर डी बनतै आ नामो डॉक्टर बनतै सब दिन नामो लेतै जे फल्लाँ के पुतोह पढ़ा दे कते सोच सोच के तू हिसाब करै छी माय ओ तऽ पढ़बै लए जाइ छलियै तहीं छोड़ि दै छलियै ने गाड़ी से वएह बात छै बुझली ने माय गे हँ बाबू खेलक हँ खेलकै बाबू एहिठिना तऽ ओ हम देखी ससुरारि आबै तऽ छै और ने धोध फोड़ि देतौ खाइत खाइत ससुरारि आब एकरा तते मान पान करै छौ ने नेता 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 मे छै ने बैठ बैठले गिनती। बैठल खेलको आ फेर होया आ सब कतौ हैया है मेजबान एलै मेजबान फलना मेजबान एकरा बीड़ी सुपारी खैनी ए की खेबह मेजबान चाय पियैत पियैत ओकरा देखै छी पेट फसकले छै हम देखै छियौ तब बुढ़वा भात एतने खेलकै या अतने? नहि हँ कनिए चाहे मुल्कक पी लै छै गे केकरा लए पीते केकरा लए नहि पीते जकरा लए नहि भए पीते जेतै लोक। तऽ मनमे दुख है मेजबान हमर चाय नहि पीलकै ओहि खातिर सब लए पीना देखै छियै अखनी पूछै छियै हम अखनियो छौ दलालमे छौ कि एने नहि छौ? सुनू ने हम कहलहुँ कि भैया लग एक बेर फोन करि लेब घर के हाल हँ तऽ जाइ छै ने पापा से लग जाइ छियै ओहिठिना से फोन लगेबै करतै फोन बाबियो लग से जाइ छियै हँ, जाउ। माय ले आराम कर रौद छै चलू जाइ ने छियै घर घरे आउ। सुतलो रहै छी से अनचोकेमे चमकि जाइ छै सुरता पड़ि जाइ छै समधिके आब बुझना हेतै आब कोना गेल हेतै की करैत हेतै जे थाह नहि छै बाबू गो हँ भने सुति रहली फेरो नीनो है तब ने कहलियौ कि की आब नहि ने ओकर कोनो टेंशन आब मामा गाम बुझतै चलि एतऽ तब ने गेल हाथ आब एतऽ चलि गेल छै आब नहि ने टेंशन हमरा नहि, डर एहिठिना होइते नहि छै ने कोइ तखनो। कानो कान बुझना छै कोइ ने बुझना छै नहि बुझना छै तऽ छोड़ि दही आ बुढ़ियो के तऽ अपना माय कहि दियै जे नहि ककरो लग ओ तऽ बजबे ने करतौ आ कनिया के तऽ कोरा ओकर बजबे नहि। जानकारिए नहि छै नहि तऽ आबो नीचे ने हमरा डर देहसँ नहि भागै छै उ जे छै ने जे अपना के नहि फनकैत रहै छै ने ओ उ बुढ़वा फोनो केने रह नहि तखन से कहाँ फोन तोन तकरे डर ये फोन हार्ट अटैक ने भए गेलै मरि ने गेलै उ रे हँ तोहर ससुर फेर मरियो सकै छै उ नहि छौ मरे वाला रो बड़ी पाकल अथी छै उ टटायल छै फोनो ने केलको डायरेक्टे तखनी से तामस लहरल हेतै नहि करै छै तऽ नहि करै छै हँ तऽ आब आ नहि करै छै तऽ की करै छै नहि करै छै कुछो नहि ओकरा आब सेहो सीखै बात बुझि जाइ आ न तऽ देर देखल हेतै मामा के कहतियै एकटा नहि घर में पंखा देना छै नहि दलान में पंखा देना छै कत गुमार से मरतै ने देखी और ने हमर ना। ओ सब तरी वाली और कारी भए तऽ आब कर ओ घरोमे नहि छै घरमे कतऽ पंखा छै ओहिना ओंघराइतियै ने तब हम कहले जाइ छै दलाने तोरे मामा आरके सुतै छै ना दुनू प्राणी भक्त जी वाला ए दुनिया के कंजर करैत रहै छै करतै की कोन खा के धान अरजै छै भक्त एगो धन होय के रहै छै ने बाबू तऽ अनधुनो कोनो भए भाजा भए जाइ छै तहन ले हमहूँ कनि ओंघरा केहन के बेनिया डोलबै छै घुमिया सब ए रमखेलना बाप की भेलो एक तऽ टेंशन से हमरा अपने ने सुतल रहै छै और आब जाके जे आँखि लग छै कि फटाक से नी छोड़ा चलि एलै की भेलै अखन जे बैठलियै दू सास पुतोह असरा पर हँ बाप रे बाप कनिया तऽ हमरा बिटिया बिटिया पूछऽ लगलै कथी पूछै छौ कहै छै कि माँ बियाहो हड़बड़ेमे भेलै ककरो लोगो एकोटा नहि एलै नहि जान तब भेलै लोग कहलियै ने मन्दिरमे बियाह केना होइ छै नहि मर मेजमान एलै माँ मर मेजमान हैं आ लहिरो एलियै अथी की कहै छै कहलकै मामा गाममे जाइ छियै मामा गाम अहूठाम जे एलियै एते हड़बड़मे धरफड़मे तऽ ककरो कोइ नहि देखै छियै सब टीमे चलि गेलै मेजमानी माँ तऽ कहली ने वही खातिर बोलेलकै कहै छै नहि ओ कहै छै जे एक गोरा के ने बोलेतियै आ कि सब चलि एलै एते चारि परिवार। बीटा घर छै माल कथी भेलै कथी भेलै ककरा के करने रहै की? की भेलै के डर ढोकले छै छोड़ा तोरा तऽ बता एते कथी भेलै भइए एक तऽ हमरो के दिमाग खराब छै और तू बीचे में सुतल नहीं तऽ उठली कथी लए? सुतल हम ना तऽ अखनी सपने लिए एगो किया ने की सब ने की सब मैं सपने कनिया एकरा बुटिया तू बुटिया बड़ पूछै पंचायती छै करैत रहै छी ने सौंसे तो कुछो हमरा आरोप चलि जेतौ ने तऽ हमने हम खतम यौ, भए तू जेबौ। निचेन से रह छोट एहन कलेजा छै हमर एहन एहन कतऽ की कहै छै जे खा गेलियै ई तोहर ससुर भए रह गेल। हमरा आँखि मुनबी हम खतम भए जेबौ सुखि गेल ओते आँट नहि ने छै साहस नहि ने छै हमरा लेकिन एकरा देखी ने एको रति देह अमखा है हमरा तखनी जीव उठि गेल हँ। की ने देखलियै की ने की हम देखलियै 5-10 टा एक गाड़ी पुलिस चलि गेलै बुढ़वा एलै फुलचौबी फुलचौबी एलै सोचते सोचते सुति आ रहली पुलिस हमरा आदमी छो सटका दै छो देह ये दर्द करैया कथी ने ले नीचो सटका देतै दोसर के लिए किछो हेतै ने तऽ हम जेबै अगाड़ी बुझली ने हम जेबै अगाड़ी तोरा कथी टेंशन छै कहै छै कि जे बुझली से कनिया बुटिया बुटिया पूछै छै कहली गे हड़बड़ मे बियाह भेलै कहलकै जे मामा जेतै दोसर ठिना तऽ एक दुइ गोड़े के ना तऽ ई पार्टिए चलि गेल छै ना कतौ किछो न एते गोड़े जेनाइ जरूरी रहै की कहली तब? कोइ हम कहलियै कनिया से नहि होइ छै हमरा लहिरामे बड्ड मानै छै मान पान हमरा कम नहि होइ छै जे हमरा एक गोरके कहतै कमी नहि छै हमरा भाय बापके खाइके पियैके कोनो चीजके की हेतौ आ नहि हेतौ किछो नहि हेतै तू ओतऽ निठा से सुत जो जो कनिया के समझा दे समझा की देबै हमरा तऽ मुँहमे गोड़ हब्द आबैत रहै छै मन घुटि नहि कही नहि देखल जेतै बाद बाकी देखी ने कतऽ की होइ छै अतऽ धरि ओकरा सपनो नहि आबऽ सकतै आ बुझनो छै जे कोन गाम मामा मर छै हँ फूल चोरी ए की भेलै रे ई सोचते सोचते सुतै छै ई। टेंशने मे सुतै छै ई ए सोचते सोचते सुतै सुतै छै जे पुलिस टांग आबै पकड़ि छै कऽ घिचना जाइ छलै अखनी टांग पकड़ि दूगो गोरा बैठल छै एकरा के टांग पर के घिचतै ई तऽ असगर मे मरि जेतै छाता पागल भए जेतै रे ओते सोचै छै कथी लए हम चलक नि डरे ढुका देने छी देह मे तू डरे धोखा ढुका जो घर में सुते जो घर में जो हम सुते जो घर मे सुतिया कह नहि जीतै असगर सुतै पागल भए जेतै बुझि पड़ै छै तेना जे बेसी सोचते बता भए जेतै सचे मे बता भए जेतै ई बिया छिटायल छै की भेल छै एक ठा था नहि छै जो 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 छोड़ा समझा दे कनियो के समझा दे बुझली ने ओकरा कहतै नहि कुछो बेसी टर्चर नहि देतै नहि तऽ एहिना सोचिते सोचिते लोक घसकि जाइ छै बजै लए कुछ तऽ बदल लगतै कुछ न नींद मे नीनो मे सब सुतबो कोन करतै तऽ वएह चीज समस्या देखतै हेतै की हेतै आ नहि किछो नहि हेतै ओते टेंशन लैके नहि छै किछो नहि हेतै जेले जा पड़तै तऽ हम जेबै जो ने तू जो तू बाबू सब जी नमस्कार नमस्कार जाहिठिना से ई एपिसोड बंद रहए ओहिठिना से फेर चालू भए गेल छै ताहि दुआरे अपने सब शुरूसँ लए कऽ अन्त तक देखबै तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै की मतलब छै पूरा समझमे एतै ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै खूब बढ़िआँ तरहसँ देखबै आओर प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै हाँ आ फुलचोबी के प्यार में धोखा कभी भी देखे ले नहीं छोड़ब हम कह देली आ चल लाइक हमर बनै छै दाबि दियौ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से फुलचोबी के तरफ से। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।